बंशीधर भैया, पुरन की माल के कना कना ले रहो? धीरे लेबो पानिया में हलके। अच्छा धीरे धीरे लेबो, उ देखे में केहन लगे रहा हो? से कसी बदन तोहर जना झलके। अच्छा सेक्सी बदन रहे ओकर, तब तो खूब पेलने होबो। तब भैया लोग अहाँ खातिर दूगो कुमर की भौजी लेके आ गेल छे। मजा मारे खातिर ई वीडियो पूरा देखे पड़ता, अगर भी वीडियो पूरा नहीं देखबो तो बिल्कुल मजा नहीं आता। चला फिर मजा मारना शुरू करल जाए। पानी में भिगाई देबो तोहर जगहिया। आय हो तो माल के सामान पानी में भिजा देबो, जब ओकरा तो पेलबो तो ओकर सामान केना करते? फच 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 फच। आय हो माल के फुलौना के साथ की की करबो? छोट छोट छोगे बड़ करबो माल के। अच्छा अकेले अकेले मजा मार रहल छो कि साथ में डायरेक्टरो रछा? जेके यादव पानी में हेलाई तो सामान के। अच्छा पूरा टीम बना के मजा मार रहल छो, और कोई बचला? ओमेंदर योला बेला तोहर करतो ने बान के। अच्छा सब मिल के दुन्नु छोरी खूब मजा लूट ललो ने। अच्छा बंशीधर भैया खूब मजा मारला माल के साथ, जया तोर भाई बहन के मारता तब हमरा नहीं कहियो। हमारा बहन के मारई छै। और मारो माल के साथ मजा, अब भुगतो सजा। तो भैया लोग वीडियो देख के मजा आइले, अगर नहीं ले मजा तो आप दै छियै रनिया भौजी से मजा। के रनिया माल हमें पहले रियो तो नहीं दुखबै रहो, आप भतार पहले छो त की सब होय छो? जवन कहिला तू सहिया राते, अब हिले दुखात बाटे। आगे सैया घोड़ा वाला लौड़ा छो जे दुखबै छो, आगे हमें पेलते पेलते पहलिए तोर फाइल कर देलियो तैयो दुखाय छो। और बता गे रनिया रात के भतार की की केलको? दरजिया उठता है राजा, कमरिया टूटता है राजा। और भतार तो हमरे से खतरनाक छो गे, भाई रात कच्चा फाड़ के पेला केलको की गे? छी तो ओकर कनिया तोरा ने पेलतो तब तोरा छोटकी बहन के पेलतो। मानी धनिया के बुझी परसनिया के। आगे तोरा दुल्हा कत्ते पेले के मन करे छो, पेलते पेलते तो भोर भए गेलो तैयो तोर बात नहीं माने छो। अच्छा चोली फाड़तो गे तोहर भतार? अच्छा ठीक से तो चोली फड़वा ले, अब रख। तो वीडियो जरा सा भी अच्छा लगा तो वीडियो को लाइक करें, और वीडियो कैसा लगा हमें कमेंट बॉक्स में लिखकर बताएं, और ऐसे ही मज़ेदार वीडियो देखना चाहते हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें। फिर मिलते हैं अगले वीडियो में।